झुमका गिरेला झुम झुम राजा जी टिकुली गिरे पसीना से सावन नय ए चॉप लीजिए तीन रुपये दे पे चॉप एक रुपये मुरी। हाँ। कहिया ई चॉप मुरही कचरी के दुकान खोललिए यौ? दुकान तऽ कते दिन भऽ गेलै खोलला। कते दिन भऽ गेलै? हाँ। बुझै देखो तऽ हम रोजे जाइ छी गाछी तरफ तऽ कहाँ देखै छियै? ई बिक जाइ छै ने सवेरे तऽ चलि जाइ छी। ओ आइ कनि तेहन नहि बात बिकलै। है गे माय गे माय। जीजाजी के दुकान हम देखने तऽ रहै तऽ रोज हम एला कच्ची मुरही खाय लए अबितियै। यौ जीजाजी चलू। हाँ। खिया खिया वही बात पर हमरा। कते के? गरम या ना? हाँ सब गरम छै। अरे पैसा के की बात कर छी, साली छी अहाँ के अतबो नहीं। नहीं साली रहे किछ रहे बिजनेस में कोनो दोस्ती नहीं। अच्छा खियाओ ना, खियाओ ना जीजाजी, खियाओ ना यो। बिजनेस में नहीं। अच्छा मान ली अहाँ के बात, कथी बिजनेस में? कथी बिजनेस में? साली से बढ़ के किछ छै की कोनो बिजनेस? साली कहाँ आ ई कहाँ, अंतर भ जाइ छै। साली छै जगह पर, ई छै बिजनेस। कत साली गोरनार सुंदर आ कत मुरही कचरी हमरा सामने फिक्का है। के लागे छै? गजब के। गजब के? गजब के। के बनबै चॉप? ए हमर कनिया बनबै छै। दीदी बनबै है? हाँ। गई दैया गई दुकान वाला अपने खोली के कोई खोल देला? खोल देलकै। के? हमर ससुर जी खोल देलकै। कक्का? हाँ, हाँ। हैं? वएह पूंजी देलकै, 5000 रुपया पूंजी देलकै। 5000 पूंजी? हाँ। ओतबे किया है तो? और बिक गेलै। बिक गेलै? ओ। ए चॉप लीजिए, 2 रुपये चॉप, 1 रुपये मुरही लीजिए। बिक्री है बढ़िया जगह ना? हाँ बिक्री तो होइ छै। अच्छा बताओ। हम केहन लगै छियै? आब तऽ बड़ी टॉप लगती है देखने में। लगै छियै ना? हाँ। गदैया गदैया ये अते नहि अथी करू अहाँ, हमरा लाज भऽ जायत। किया? तारीफ लाज करे। कथी के? अते तारीफ जे अहाँ करै छी हमरा लाज भऽ जाइ है। छै ने बढ़िया खाइमे? चलै और छी, खाली। चलै। पैसा दऽ देना, पैसा पैसा। जीजाजी पैसा केहन दऽ दे। बात करै छी, अपन साली से पैसा लेबै? तऽ पैसा नहि लेबै, साली छै तै लए। जीजा, केहन बात करै छी? साली छै नाम जगह बला। पर हमरा पैसा दऽ दिअ। आइयो सासुर में दुकान करै छी, साली हम लागब आ साली से पैसा लेबै, ओहो एते सुन्दर साली से पैसा लेबै अहाँ? नहि नहि पैसा दिअ जे पड़त, पैसा में नहि दोस्ती। जीजाजी भऽ गेलै ने, कहाँ बेसी खेलियै? एक गिलास नहि, नहि, एगो नहि, चम्मच। नहि, इएह हमरा लेखे बहुत भऽ गेलै। 8 ना 1 रुपया ला पैसा जाइ छलै हम उम्हर गाछी तर। नहि, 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 हमरा पैसा चाही। अच्छा ठीक है, ठीक है, दऽ दे पैसा, लेकिन काल्हि काल्हि रहि दऽ के जायब। उधारी हम नहि बेचै छियै, काल्हि हम नहि बेचै छियै नगदा नगदी। काल्हि रहि दऽ के जायब तऽ हम पैसा अहाँके दऽ देब, बुझलहुँ? काल्हि रुपया भेल? 5 रुपया भेलै, कोनो जादे थोड़े भेलै। नहि छोड़ऽ कहियै। ए। आबै छी, बाय नहि बाय। देबै? नहि। अरे बाप, 100 बजे आबैए सब उधारिए खा खा के चलि जाइए, आ केना पूँजी ऊपर एतै से नहि के। चलू है ना बढ़िया तरीका से। आओ। यो जीजाजी। यौ हमरा ई कचरी आ मुरही खरीद दिअ ना। अरे अपन जीजाजी के दुकान है। ओ। चुनाव काका नहीं है, हुनका दामाद छथिन। नमस्कार, हम अहाँके सरोजनी भेली, कहली कि से आलू चॉप आ की? मुरही दिअ ना। जीजाजी? हाँ। साहा कही के एको बार ने आबै छा मिलेला, की बात? ए हमरा टाइम कहाँ बचै छै से हम मिलेला जी। दे साहा कही के टाइम आ गया तऽ घरे में घुसा रहै ना, छै। दियौ ई ना, कहिया जी से खोललियै यौ? पानी गिरैया। ई तऽ कै दिन से भऽ गेलै खोलला। अच्छा और सब बढ़िया ना? ए हाथ नहि दियौ ना, दोसर कोइ औतै तऽ कहतै जे अथी भऽ गेलै। अरे साला लागब, साला के तऽ- साला लगबै तै लए कऽ, ओहिसँ की हमरा भऽ? दिअ ना। दियौ, दियौ ना। हमरा दिअ ना। पैसा नहि छियै ना। सरोजनी देखियौ ने, सरोजनी कते सुंदर यऽ। पैसा कहियौ नहि ने, कुछ छियै। कहियौ ना। पैसा के कोन बात है, हमर घर वाला छथुन ना, अहाँ दियौ ना हमरा। अयो कुछ कहियौ ना, सरोजनी लागत। हंस। की यार सब ठीक छै? एकदम मस्ती ने। हाँ। दियौ। पहिले हमरा ई दिअ ना। पहिले तऽ बतिया तऽ लिअ, तब तऽ पहिले खेबे हम करब। खाइत रहब, अहाँ से बातो करब। और सब ठीक छै ना? की ठीक रहब, मजबूरी में की कयल जाय? अरे हाँ, कही अच्छा जे। कोई बात नहीं, मजबूरी कथी के, कमा के खा रहल छी ना, बस हाँ, भऽ से गेलै। तऽ छै। आँय? खाओ ना ये, अरे अपने दुकान है, जीजा के दुकान है, चिंता क्या करे छी? अपने दै छथिन। वाह, हैं? अयो, हाँ। अपने से बनबै छै की? नहि, नहि। के बनबै है? हमर आलू कनिया चॉप बनबै दियौ छै। ना। ओ बहिन हमर बनबै है। वाह, अच्छा बन गए, टेस्टी बन गए तो। टेस्टी के मसाला तते दै छै रंग बिरंग के, तें कनि लागै छै टेस्टी खाय। बहुत बढ़िया। एगो आर दियौ। एगो हाँ और? हाँ, चिंता नहीं करो, सार चीज हम देबे करब ना। आ बहनो भेलियै हम तऽ। लेमान जी। हाँ। बहुत टेस्टी चॉप बना हुआ है, कौन बनाया है? कए बेर सुनै नहि छियै, कए बेर कहै छी से। नहीं सुना। दू सारा कहीं कहलकै ने दाइ बनबै है। और हाँ। कानमे लागै छै की ठेकी भऽ गेल। कुछ कुछ कहियौ ना, नहीं सुनै है। ई तऽ खाय पर छै। हाँ, कुछ को हंसी मजाक करियौ। और बताइए। पैसा हमरा चाही, पैसा खेने जाइ छै पैसा। मजाक करै छियौ साला कहीं बहिनो है के पैसा के चिंता करै छै बने होके हैं। पैसा के चिंता नहि हम करू। सार सबके तो वैसे ही खिला दिए चाहिए। हँ हँ हँ, फ्री मे आबै छै, हम लुटा दिए पूरा। हाँ। हाँ। यो लेमान जी। हँ। हम सरोजनी जी उसार है तो लोग सरोजनी से पैसा थोड़ी रहे। की हम एते पूंजी देली से कतऽ से हम पूर्ति करियै? तऽ पैसा नहि लेबै तऽ अहाँ कहियो देलियै हमरा कोनो चीज खोल ले? ठीक है, यो यो पाई दे दियो। पैसा दऽ दियौ हमरा। अखरा पाई दे दियो ना। से सब नहि है, हमरा पाइ चाहिए अखन, नहि तऽ तो हम बैसा के लऽ ले पाइ अहाँके। हयो। खटवा के। काल खुना एते पर आबै छै है ना, पैसो दे दब। हाँ। हे ऊ अरे हमरा ई हमर सब के जीजा लोभ नहि दिया, ई सब के हम ई सब नहि पियै छी ई सब। सार कहीं का झूठ कोदरा बोले। अहे सब के देबै तऽ ई सब पियू, देहे बता रहल के। अच्छा आबै छी हम। चलू चलू। पैसा ए, पैसा दिया ना हमरा, पैसा दिया ना, खाइए ला खाली बैठ, पैसा दिया हमरा। सार कहीं के विश्वास नहीं है साला। कते हमरा पर कते विश्वास? हेलो। आदमी के बेकार छी, बेकार के विश्वास हो। ओ बच्ची काल खुना चलू ना गाड़ी। पैसा पैसा दिया हमरा। ओ बच्ची जा। फेर मिलत तऽ फेर हमरा ठीक करब बेसी। बाप रौ बाप, आ सब बहिन के सब रिश्ता कऽ कऽ के सब हमरा बहिन के उधारी कर, बाप के अलहुआ बहिन चुके की बहिन के गाँव में हम बैस गेलै, गाँव में बिजनेस कर ला से नहीं के। बाप रे बाप, मुरही लिया, मुरही 1 रुपये, कचरी लिया 2 रुपये, चॉप। बाप रे बाप, के तऽ ग्राहक नहि आबै छै। ए सार, की हाल समाचार हो रे? सब आइ के गायरे दैत आबै छी। मार बय, अच्छा जीजाजी। आँय? कहले मुरही कचरी किया बता बहिन के। भाइ को नहि छी हम उधारी नहि दे। मार बहिन चो, खेबो नहीं कलिया सार, पहले तू पैसा मांग। पैसा हमरा लग आँय? पहिले ये चाही, पहिले जमा। दै छिया ना, तू पहले खियावा ना। सब भाइ के सब उधारिये खा के चलि गेल, एते सधि गेल। हमरा ओ नहीं समझा, कते तू पैसा लेबा हो जो नाम चले हमरा गांव में। जो झूठे के मंगलवार नाम के चलै कहियो छै। नहीं। ठंडा ठंडा चॉप, मौसम खराब भयल है, ठंडा ठंडा चॉप रखने चाहे, गरम गरम छान के रखता रहना हो। गरमे चलै, ठंडा गेलै। और सब दीदी आ ठीक है कि नहीं? हाँ। आ कक्का कहाँ हो? आइ काल्हि नहीं देखाई आवे है। हैं कक्का कहाँ रहो? कमलो गेल छै। केहन छै बनल? बाप के हलवा मसुआ हम। केहन गाड़ि दैया बाप के हलुआ कहैया, खेबो करैया, गाड़ियो अथी करैया। एक बात बता, तमसाल किया छा तू? हम तब से नहि खेबो केली। आ आ की तब बात छै। भेला जे तू तो एते एते तमसाल छा? हमरा में के सब उधारी चले ताहि दुआरे हमरा आ टेंशन भऽ सारा उधारी के टेंशन हमरे तू माथा पे देबा की? तऽ ककरा पर बता? हाँ? बाप के हलवा। फेर बाप के हलुआ नहि करू, हमरो क्या हाल होइ छै बाप के हलुआ बुझै छै हम। महा पता बकलंड चा तू की, महा बकलंड चा तू, हैं? आप बकलंड है, बोलने का ठीक नहीं है। तोरा नहीं बोलेगा ठीक है। हमरा ने केना एहि बोले गाँव के से भगा देना तोरा, समझला ना? हमरा भगा देने जा, छै। तेल लगैया माथा में ठंडी में। तू ले गई अथी में, बाप रे बाप, ला ना पैसा ला जल्दी। तेल जैसा रह ना, पैसा लेबा भाग। कते पैसा सीधे भाई के ठोठे पकड़ के फेंक दो, जादे अथी के। ना बहन रे सादे को मारबो हम के। खेती मारबो पे गाइने फाड़ देबो हम, जादे अथी करबा तऽ फटाफट। सार ज्यादा देखबी। तू देखबी ही देखबी। जाके। दे बे आवे ससुर उधर बे आवे कक्का। हे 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 रे रे, बाप रौ बाप, कोन आइ हमर अथी भऽ गेल से नहि के, सब खा लैया चलि जाइया नहि के, आ तब के सधि गेल सब छै, आब कमे बचल छै। एहन नहि देखलहुँ हम, सब रिश्ता बना के। लेमान। हाँ। लेमान छी यौ। हाँ बाबूजी। कहलहुँ कै रुपया के बेचलिए? लाओ लाओ, कै रुपया के बेचलिए? पैसा लाओ। तऽ की कहू, सब उधार कका के चलि गेलै। उधार खा खा के? हँ, कहलकै कोइ काल्हि दे। मरबै, मतलब सबटा उधारी में लगा देलियै यौ। अब लागि गेलै, सब खका के चलि गेलै। बाढ़ि करियौ ओकरा जे रे। बाप रे बाप, मन तऽ होइया कपार फोड़ि के मरि जाउ। एहि लगा के दू दू बेर पूँजी देलहुँ आ दुनू पूँजी के अहाँ चाहै छियै बुरा दियै? आँय, की बुझै छियै अहाँ? तेहन अहाँ गाँव के यसे नहि के सब उधारी खका के चलि गेलै। एम्हर केहन रहतै हरा शंख का मन तऽ होइया, मन तऽ होइया गदगदा। कोनो जोकरा के नहीं या, कोनो जोकरा के नहीं या। बुझल तऽ भाई मुरही कचरी में पूरी लगेलहुँ 5000 रुपैआ। कहलियै हमर दामाद के दिन सुदिन सुधरि जेतै दिन, आ से देखब एना जे उधारी लगेबै तऽ कहिया ऊपर करबै? कहिया ऊपर करबै? पूरी तऽ मानै पूरा छलै देलियै। कए गो के कहै छलकै जे काल्हि देबै ती दे। सही में बाकल सब दिन का बाकले रहि गेला, बाकले रहि गेला। तोरा बस के बात नहीं हो कन धंधा करने नहीं हो। सोचलहुँ जमा के दै छी कने तो हम ऊपर करी जमा के। आँय, आकल बाकल या अपने गाँव में बसा के एकरा हम बिजनेस खोलि दिए आ ताकि ओकर परिवार चलतै, दूगो रुपैआ कमेतै तऽ। आँय, आ से दूगो रुपैआ की कमेतै? सबटा तऽ बुराइए देलकै, बुराइए देलकै। किया दै छलियै अहाँ उधारी? नहि दै छी तब जबरदस्ती उठा लै छै। जबरदस्ती लऽ जेतै? एगो नहि देले, फट! उठा लेलकै। के फट, अपना तऽ चलिए नहि आबैया आ जाइ छै दोसरके कहै लए। हैं? उठाब, तोरा बसके बात नहि। सोझे चंगेरा लै छियै, फेंक दै छियै। ए नहि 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 नहि। नहीं नहीं, तोरा बस के बात नहीं है तोरा बिजनेस करना है। चलो लाइन लाइन में उठाओ आ चलू चलू। अहाँके आइ ऐसे बढ़िया हेतै एगो पारा खरीद देब आ पारा लऽ के महींस सबके बहबैत रहब, बुझलहुँ? ई की बाजै छी? नहीं नहीं, नहीं हेतै तऽ बहतिए एगो लऽ लेब आ बहती लऽ के अपन पिपरा गाछ लग बैस के चौक पर आ बकरी सबके बहबैत रहब, ताकि ओहिमे 200 150 रुपैयो मिलत। एक टिप पर 150 रुपैआ मिली, अपन उएह बहा के खायब। चल चल, अहाँ पास के बात नहीं है। बुझियो दियौ सब्सक्राइबर बाबू, आँय, जमने आके कहलियै से बिजनेस खोलि देबै तऽ एकर घर परिवार चलतै नीक जकाँ। आँय, कहलियै बाकल है कर अपने गाँवमे बसा लै छियै आ से देखियौ हमरा जमाके आँय कचरी मुरहीके दोकान खोललियै। गौआँ घरुआ सब केहन है केना से उधारी खा खा के चलि गेलै। बुझियौ तऽ एना जे उधारी खा खा के चलि जेतै तऽ पूँजिए ने बुड़ि जेतै यौ, पूँजिए ने बुड़ि जेतै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अरे कोइ बिजनेस व्यापारी करि रहल अइ ओकर उधारी नहि लेल करियौ, आ उधारी लेबो करै छियै तऽ तुरन्त दऽ दियौ। आँय, एना नहि कि ओकर पूँजी बुरा दियौ। एहन काम कखनो नहि करब जेहन गलती हमर गौआँ सब केलकै हमरा जमायके साथे, बुझलहुँ कि नहि? चलू।